में भगवान बसै छै। आओ ये भगती ये भजन के यौ सुनबैया यौ भगती भजन के। रसिलबा छियै ठाकुर जी, आओ बाबा दुलरू आए। भक्ति के बस में बाबूजी भगवान बसै छै। भक्त के बस में ही भगवान, भक्त के बस में ही भगवान। भक्त बिना वो कुछ भी नहीं है, भक्त है उसकी शान, भक्त के बस में ही भगवान। भगवान की शान छियै भक्त। भक्त के बिना भगवान कुछ नहीं छै, अधूरा छै। बाबूजी बजरंग बली समझ गए, अंदू बाबा के इशारा करके बेनी के गला में माला दो, हाथ में ताम तुलसी शालिग्राम दो, बेनी के सतनाम बोले। अंदू बाबा हाथ में माला लै छै, बेनी बाबा के जाय छै गला में दैले। ध्यान देबे, बेनी बाबा यदुवंशी रहे, दूध दही ख्याल मानव रहे, वो इस समय के पांच हाथ के रहे। आ अंदू बाबा रहे नाटा कद के। अंदू बाबा हाथ में माला लेने छै, आ बेनी बाबा के कहे सिर नीचा करहो ने, गला में माला देबा। बेनी बाबा कर जोड़, सरकार अपने हमरा धर्म के सारी विधि व्यवस्था के समझेबै बतेबै। अपने हमरा से पहले धर्म के भक्त बजियार बनलिए ये, हमरा यहाँ हमरा लिए गुरु तुल्य छियै, गुरु छियै। ता अपने जे हमरा गला में माला दै छी, कुछ देर रुक जइयो। ई ठाकुर जी धर्मराज बाबा जे हमरा भक्त बजियार बनबै छै, तऽ भक्त बजियार बनै से पहले, सतनाम बोले से पहले सब कुछ झाड़ फटक लेबै, क्लियर क्या लेबै, तब हम गंगा में सतनाम बोलबै। यहाँ सबके नहीं गोसाई ठेक लेला, हम एकरा ठकाय ले नहीं देबै। सूर्यास्त के बेर भेल जाय रहे, धर्मराज बाबा फिर चलि गेलै किनारा। और कुछ चाही तोरा की? बेनी बाबा कल के सरकार सब कुछ फरिया लियो, क्लियर क्या लियो, तब हमरा सतनाम बोलाबू। हमरा जे यहाँ धर्म के भक्त बजियार बनबै छियै, हमरा से यहाँ कोन लोभ है? क्या तो बूढ़ा बाबा सब कह रहे, सुर नर मुनि की यही है रीति, स्वार्थ लागई करई सब प्रीति। सुर माने देवता, नर माने ई मानव, मुनि माने भगवान के मनन करे वाले। एकरा सबके रीति रिवाज छियै जे कोई ककरो से दोस्ती करे छै स्वार्थ के बसीभूत। तो हमरा से यहाँ के कोन स्वार्थ है? कल के हाँ तोरा से स्वार्थ छै, हमरा तोरा से लोभ छै। कल के कोन लोभ है कहि दिया। कल के सुना, हे हो भगती के कारण पोपी नगरी में पासवान कुल में ज्योति के धर्म के भक्त पजियार बनलियै। साँझ के कारण गहबर में तेल जरे के कारण उज्जैनी नगर जाके उदय शाह के धर्म के भक्त पजियार बनेलिए, प्रचारक प्रसारक बनेलिए। फूल के कारण सुगंध के कारण मुकमा नगरी जाके अंदू मालाकार के धर्म के भक्त पजियार बनेलिए। दूध के कारण हमर चौदहो पथ गोसाई ललायित भए रहले ये, तोरा हाथ के दूहल दूध तोरा गहबर में तोहर बंदी बिसहरिया घा के पी रहल ये। यादव जी हे हो यदुवंशी से यादव जी हो दूध के कारण। कारण माँ हो हे हो यदुवंशी हो दूध के कारण माँ हो। बनाबै छियै यदुवंशी हो। तोरा धर्म के दूध के कारण हम तोरा धर्म के भक्त पजियार बनबै छिया, प्रचारक प्रसारक बनबै छिया। बेनी बाबा कल के सरकार भले हम यहाँ से पूछ लेलहुँ, अब भले यहाँ हमरा कह दिली जो दूध के कारण हमरा यहाँ धर्म के भक्त पजियार बनबै छियै, हमरा दूध में कारण छै सरकार। कल के कोन कारण छै तोरा दूध में? कल के सरकार यहाँ हमरा बथान पर कहै छियै गेलियै और है ब्राह्मण के रूप में, यहाँ देखने हेबै हमरा एगो दूगो गाय नहीं छै, 100 200 500 गाय छै, गिनती से बाहर छै सरकार। तो सवेरे सवेरे जे गाय के बथान के साफ करे लागे छियै ने, तो कभी कतार एहन होइ छै जे कोनो गाय के बछरू पिए लागे छै। जाहि दिन पानी उपलब्ध रहे छै ओहि दिन ओहि पानी से हाथ के धोइ लै छियै, पखारि लै छियै, तब गाय के दुहै छियै। आ जाहि दिन पानी उपलब्ध नहीं रहे छै ओहि दिन ओ गोबराले हाथ से गोबराल हाथ के खर पतार में पोछि लै छियै, कुछ गोबर छूटे छै कुछ लागले रहे छै, वएह गोबराले हाथ से गाय के दुहै छियै। वह गोबराल हाथक दुहल दूध कभी कभी माँ बंदी बिसरी के गहबर के चौपाई पर धार पड़ जाए रहे ठाकुर जी। ता माँ बंदी बिसरी हमरा माफ क्या दे रहे है। ता यहों के वह गोबराल हाथक दुहल दूध धार पड़ जाए। श्रद्धा जे हमरा प्रति यहाँ के पटे तब तो हमरा सतनाम बोला लिया, श्रद्धा नहीं पटे तो हमरा सतनाम नहीं बोलाबू सरकार। धर्मराज बाबा बजरंग बली की ओर देखे लगले, देखा कतेक आत्मा के ई शुद्ध छै, एकरा में जे कमी छै अपने आप कह रहले। कल के यादव जी सुना, जय यज्ञ में 5 गो चीज के प्रयोग नहीं होइ छै वो यज्ञ शुद्ध नहीं होइ छै। बेनी बाबा कल के सरकार कौन कौन चीज? कल के जय यज्ञ में गाय के गोबर से पूजा स्थल के मानव नहीं नीपै छै। जय यज्ञ में गाय के गौमूत्र के प्रयोग नहीं होइ छै। जय यज्ञ में गाय के दूध के ढार नहीं पड़ै छै। जय यज्ञ में गाय के दही नैवेद्य रूप में नहीं रहे छै। आ जय यज्ञ में गाय के घी के आरती नहीं जले छै, उ यज्ञ कभी शुद्ध नहीं होइ छै। यादव जी तो गाय के गोबर शुद्ध होइ छै। गोबरालो हाथक दोहल दूध दूध चढ़ेबा ने, ढार देबा ने, हम स्वीकार कए लेबा, बना धर्म के भक्त भजिया। बेनी बाबा कल के सरकार ओहि समय में नहीं कहबो जे श्रद्धा नहीं पटै छ तोरा पर। देखै छियै भरि भरि दिन के जंगल में रहै छियै, मैलिने कपड़ा छै, कहियो नहबै छियै कहियो नहीं नहबै छियै, तऽ सब कुछ झाड़ि फटकि लिअ। कल के बाहर के शुद्ध शुद्ध नहीं होइ छै। जेकर आत्मा शुद्ध छै, जेकरा आत्मा में भाव छै, भाव से भगवान मिलै छै। बिना भाव के कपड़ो लत्तो नहीं मोल मिले छै बाबूजी, भाव जे अच्छा नहीं लगेबै। सज्जन वृंद श्रोता बंधु, एगो नौजवान बाबू रहे, एना जाय रहे बाजार घूमे ले। पत्नी कहलकै कि जाय छियै बाजार तो कुछो लेने अयबै, लेकिन लेने तऽ अयबै ई नहि जे ठका जेबै, यहाँ ठकाब ने। कहलकै ठीके छै। नौजवान चलि गेलै सहरसा सन बाजार, सोचे लागलै जे आब लेबै की। सोचे सोचे विचार केलकै जे कुछो लै ले तऽ कहलकै नहि, कहलकै कुछो लेने अयबै, ठकबो नहि करे, तऽ कहलकै छाता लए लै छी। गर्मियों के समय छै, बरसातो के समय छै। गर्मियों में छाता काम देतै आ बरसातो में काम देतै। बेचारा गेलै दुकान पर छाता खरीदै ले। छाता वाला कहलकै क्या रुपया में छाता दै छ? महंगी के समय रहे ओहि समय में। कहलकै 20 रुपया में। ई कहलकै बेचारा 10 रुपया में देबहो। याद पड़ि गेलै पत्नी वाला बात जे ठकायब नहि। कहलकै 10 रुपया में देबहो। कहलकै भाई क्या ना बात करे छ, भोरे भोरे बोहनी के समय छै, पहलू ग्राहक तू छो, चलो अयलहो ने, 2 रुपया छोड़ देबो, 18 रुपया में दए देबो। ई बेचारा कहलकै 9 रुपया देबो। आ वो बेचारा फिर सोचे लागले जे आब करबै की, पहलू ग्राहक छियै, बोहनी खराब भए जेतै तऽ खराबे भेल रहतै, पहलू ग्राहक के कोना घुरेबै। कहलकै जा 18 नहि 16 रुपया में दए देबो। बेचारा कहलकै 8 गो रुपया देबो। अंत में वो बेचारा कहलकै 14 रुपया में देबै। कहलकै 7 रुपया देबो हम। छाता वाला बेचारा कहलकै 10 रुपया में दए देबो, बोहनी गड़बड़ो हेतै तऽ हेतै, लेकिन तोरा देनाइ छै 10 रुपया में दए देबै। बेचारा कहलकै 5 रुपया देबो, देबहो। तऽ बाबूजी जब बिना भाव के हम यहाँ कोनो सामान नहीं खरीद सकै छियै उचित भाव के, तऽ बिना उचित भाव के भगवान कोना चलि एतै, भगवान कोना दर्शन दए देतै। ता धर्मराज बाबा कहलकै करिया शरीर मैल कुचैल कपड़ा के हम नहीं देखै छियै, हम आत्मा के शुद्धता के देखै छियै जे भाव केहन छै, तब ने तोरा दर्शन देलियै। एते पढ़ल लिखल लोग छै, ओकरा भक्त पजियार बनबै लए नहि गेलियै, तोरा भक्त पजियार बनबै एलियै। कहलकै सरकार तऽ ठीके छै, पजियार तऽ हम बनि जायब, लेकिन एगो आदत यहाँ के गड़बड़ यऽ। कहलकै की? कहलकै छोड़ि छोड़ि भक्त पजियार बना लै छी। कहलकै नहि बुझलियै? कहलकै सुनि लिअ। ज्योति बाबा के पंजियार बनेलियै, ज्योति बाबा के दली गेलै, उदय बाबा के यहाँ पंजियार बना लेलियै। उदय बाबा के भक्त पजियार, उदय बाबा वाणिज्य करे लागले। उदय बाबा के छोड़ के अंदू बाबा के यहाँ धर्म के भक्त पजियार बना लेलिए। आय अंदू बाबा बुढ़ारी उम्र में देखियो थर थर काँपि रहले ने गंगा के किनार में। बुढ़ारी बेस छै, बुढ़ारी बेस में झौआ खौरका वन में यहाँ साथ लेने घुरै छी। आ अंदू बाबा के छोड़ के हमरा गंगा में बांधलिए धर्म के भक्त पजियार बनबे के कारण। एक दिन हमरो छोड़ के ने ककरे और यहाँ भक्त पजियार बना लेबै। एक दिन जे हमरो यहाँ छोड़िए देबै तऽ एहन भक्त पजियार हम नहीं बनब। आ नहीं हमरा जाय गंगा में सतनाम बोलेबै तऽ हमर बाद यहाँ के कोई धर्म के भक्त पजियार नहीं बने के चाही। धर्मराज बाबा कहलकै चलो ठीके छै, तो तोहर बाद हम अपना से ककरे भक्त पजियार नहीं बनेबे। जेकर श्रद्धा जेहन रहते ओहन फल ओकरा मिलते। ता धर्मराज बाबा बेनी बाबा के बाद ककरे भक्त पजियार नहीं बनेलके। आ हमें यार जे छियै यार त गाबै बजबै वाला छी। ओहि समय में गोसाई खोजने घुरे रहे भगता पजियार के। आइ काल्हि भगता पजियार दिन राति खोजे छै तहियो नहि गोसाई मिलै छै। जमाना पलटि गेलै उलटि। सज्जन वृंद श्रोता बंधु, त धर्मराज बाबा कल के बनो भक्त पजियार, तोहर बाद हम अपना से ककरे भक्त पजियार नहीं बनेबे। बेनी बाबा कल के सरकार एगो वरदान हमरा और दे दियो। कल के आप की चाहिए? कल हमर वंश खानदान हम जब दिना दो संसार से चल जाए, हमर वंश खानदान के लोग जे ककरो पर विश्वास क्या ले, हमरा वंश खानदान के लोग पर कोई मानव विश्वास क्या ले, हमर वंश खानदान के लोग जे ककरो मिट्टी उठा के दे दे ओकरा बात के यहाँ पर आ देवे। धर्मराज बाबा कल के कहलो तो ठीक है। आगे घोर कलयुग आवे छै, तोरा वंश खानदान के लोग जे दारू तारी गांजा भांग पिए लागा, नसों में ककरो मिट्टी उठा के देते ओकरो पुरा देब। बेनी बाबा कल के सरकार ने जे शुद्ध आत्मा के लोग हेते, पवित्र दिल के लोग हेते ओकरा बात के पुरा देब। बुरा नहीं मानबै सरकार। आज से 10 20 25 वर्ष पहले जकरा हमर बूढ़ा बाबा बूढ़ी माँ धर्म के गहबर के आंगन के डेढ़िया पर जूता चप्पल नहीं पहिरने जाके ओनही खोलल गहबर छै। आइ काल्हि तऽ जूता चप्पल पहिरने ओसारो पर चलि जाइ छै। आ जकरा धर्मराज के सेवा रहे ओहि घर में कोई मीट मांस नहीं खाए। आइ काल्हि तऽ बाबूजी समय उलटि गेलै। धर्मराज के भगतो पजियार छियै, बगर से मुर्गो फार्म खोलि देलकै जे कुछे आमद हेतै। मधुबनी जिला गेलियै एक जगह भगत में भगत बाबा रहे, यह आइ काल्हि रहे अगला साल। भगत बाबा कल के घरबैया से हम चुआ लेलियै। कहलियै बाबा की भेलै? घरबैया के बगले 2-4 घर के बाद रहे, ओकरे यहाँ हमरा आरके बिछावन देलकै। बाबा भेलै की? कल के 8 पहर भगे दूध देती है 24 घंटा। कहलिए 48 तोरा लागतो, 48 घंटा करा दिलिए। यहाँ तो 24 घंटा में ने छियै, ओके बाद और 24 हेतै। कहलिए बाबा ठीके कलहो, 24 घंटा भगैत भले बढ़िया, 24 घंटा के बाद जब वर्षा पड़े लागलै ने तो मंडप उंडप कहाँ गेलै कोई पते नहीं चललै, मंडपो में पानि लागि गेलै। बाबा कहलिए बाबा एते नमहर भगता छो तऽ बेटा आर कए गो छौ? कहलकै 2 गो छै बाबू। कहलिए बाबा कोन काज करै छ? कहलकै अंडा के व्यापारी छी। ध्यान, धन होइ छै कते प्रकार के, जे धन शुद्धता होइ छै ओहिमे प्रोग्रेस होइ छै लोक के। संत शिरोमणि श्रोता बंधु, तो धर्मराज बाबा बेनी बाबा के कहलकै ठीक छै, तोहर जे वंश खानदान के लोग शुद्ध रहता, अगर ऊ ककरे मिट्टी उठा के देते ओकरो बाप के पड़ा देब। बेनी बाबा के गला में माला दै छै, हाथ में ताम तुलसी शालिग्राम दै छै। आ बेनी बाबा के कहे बेनी बोलो सत्यनाम। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, आसांगाता नामा छै हो बेनी बाबा। बोलै छै गा गाहो। हे हो होगिना। चले पुरस्कार की ओर। श्री राम यादव सतबेर के निवासी हैं। श्री राम यादव जी की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की पुरस्कार ऑनलाइन फोन पे के द्वारा आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। सज्जन वृंद, बेनी बाबा गंगा में सत्यनाम बोल जाए छै जे सरकार हम सत्य और धर्म पर रहबे। संत शिरोमणि श्रोता बंधु, आप ही 36 यदुवंशी, 36 यदुवंशी मधेपुरा के निवासी हैं। 36 यदुवंशी की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। मनोज यादव जी, मनोज यादव जी की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे, मां सरस्वती सद्बुद्धि सद्ज्ञान दे, बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। ये